कोन दर्द याद कहैया कनिया? कोन दर्द याद है यहाँ के? हैं, रसीली काकी आयल छल हमरा झगड़ा करला। कथी कहै छल जे नहि रखे हा? हमरा के बड़ महा सेठ के बेटी भऽ गेल छै, बोलू ओकरा तेरे काम पर रखने छै, बेसी पैसा भऽ गेल तऽ जो ना रोड पर लुटै है। एके गो बात कहै छियै, जकरा दिन लगै है कि ना कोइ नहि साथ दै है। ओकरा अखनी हम दोसरके काम करै छियै तऽ ओकरा हाथमे लागल है, तऽ जहिया काम मांगऽ गेल रहियै ओकरो गोर पकड़लियै छोट भऽ कऽ, तब तब कैला नहि कहलकै जे हँ हमरामे काम करू। हमरा ओते बात सुनै के क्षमता नहीं है, बुझलिए? चलि जाओ हमरा घर से, जाओ। कनिया, हम तोरा गोर लगै छियै, दोसर के बात पर तू नहीं उड़ा। तऽ कहियौ गो ना अहाँ अपना दियाद के, हम ओकरा समझैयौ कह गो। जाइ छियै। नहीं है कोई तऽ लड़ियौ गो। हम ओकरा कह जाइ छियै, कहाँ कहियो कुछो जानै छियै? 200 रुपया देलक से हमरा से ले झगड़ि हाँ, से है। लऽ लेलक, मंगलसूत्र छल जमे लऽ लेलक। झगड़ा आब यहाँ करला हमरा। अच्छा चिंता नहि करू, हम जाइ छियै ओकरा से, हम खूब का बात कहै छियै। नहीं हमरा ओ देत खाइ लए तऽ कहतै हम दुनियामे माँगि कऽ नहि खाइ, हम काम नहि करब। हाँ तऽ उहे दै छी तऽ ओकरा छाती फटी। दोसर के बात कहियौ। के धऽ कऽ नहि उड़ू। आइ ओ दियाद हमर ऊपर भेलैया। आँय, दुख समयमे कहाँ अबैया दियाद देखऽ ला जे कथी भेलै? आ आइ हम दूटा काम करै छी, हमरा पतोसँ पेट चलैया, तऽ हमरा बारेमे लोक झगड़ा करतै। जाइ छी ओकरा घरे, खूब कऽ नीमनसँ करियो अबैया, छोड़बै कहाँ? कतऽ गेलै कनिया? कनिया है? हाँ हाँ दीदी। एनिया। बैठू। एनी आउ ने। हम कैला बैठब? एगो बात अहाँ कहू तऽ, ओहन बात कैला सौंसे बजै छह? आँय, हम दोसर ठमन कमाइ छी, दू छक्के खाना भेटैया, तऽ तैला तोरा बड़ खानदान पर जे है से जाइ छह? आँय, हमर खुशी नहि तोरा देखल जाइ है? दीदी, हम खुशी के बात नहीं कैलिए या। नहि कैलियै तऽ हम तऽ अहाँके आयल रही, छोट छी अहाँ तैयो गोर लगली, हमरा पेट चलबऽके लागी काम दू, तऽ हमरा नहि देली। हम दुनिया ठमन कतहु कमाइ छी, अहाँ कैला जाइ छियै कहऽके लागी? एहिमे खानदानके नाम हसारत होइया? केना नहीं होई हसारत? अते जे पुतोह के देह में खौत फुकने ह त केना नहीं कहै छी दोसर जगह भागि जाय ला, उड़हरि जेतै, खानदान के नाम घिनबऽ पहब। ए खबरदार, हमरा चारि गो गारि पढ़बा पढ़ि दा आ हमरा पुतोह के बारे में जे कुछो बजला तऽ जीव पकड़ के खींच लेबा हम। कैला, अहाँ के पुतोह बड नीमन ह बा। कथी है ओकरा में खराबी? उ जे घास काटे ला पठबी छी त कथी सब करैत रहैया? कथी करी? आइ जे हम गेलियै चौरी दिसन त यहाँ के पुतोह ओहि गोलगप्पा जरे लफ्फू झंडा करै छल ग। हमर पुतोह? त कथी? हमरा ई बात नहि छल मालूम, आ विश्वास नहि होइया जे हमर पुतोह एहन कुकर्म करतै। अखने जाइ छै, हम खूब के पीटै छियै, बात कहै छियै। नहीं। हाँ? दीदी, यहाँ विश्वास नहीं कर छियै, देखियो खानदान के नाम नहि त अपना सबके बदनामी नहीं होतै? ये बड़ बदनामी होत अहाँके। तऽ यहाँ देखलियै तऽ हमरा डायरेक्ट कह चाही ना कि पूरे गाँव में बिया बान करऽ के कोन जरूरी? तऽ हम ओकरा सबके ई बात हाँ? कहाँ कहले? अहीं के कहले। जेहने यहाँ छै तेहने सब है, जाइ छै मौगी के देखबै छियै हम। ई बुढ़िया न कटौनी खानदान के नाम घिनाए के छोड़ती। हम कोन गलती कैलियै से सब कोई हमरा मारऽ पर तुलि गेलै? कुछो कैलियै है नहीं आ सब लोग आब हमरा गलती कही। हम कथी बजलियै गोलगप्पा ला? सब बात मायके कहि देबै, आबऽ दै छी। अभी तऽ हमर घर वाला नहीं तऽ सब कोई हमरा हे पे। कतऽ गेलै? आइ हे, कथी सब सुनै छियै? यह दिन देखवाला तो जिंदा छा? आय, ई सुना से पहिले हम मर कल्या नहि गेली। कथी भेल माय अहाँके? कथी भेल? सत्य सत्य बात कह। हमरा एतबा नहि विश्वास करैया जे तो गोलगप्पा साथे तो कथी करै छला बात में। माय, अहाँके विश्वास होइए बस हम ओहन काम करबै गोलगप्पा संगे? हे भगवान, विश्वास नहीं होइया, लेकिन पूरे गांव के लोग कथी कहिए जे तोर पुतोह के चाल छिचा खराब हो, तोर पुतोह जाय गोलगप्पा सब बतियाइला। सत्य सत्य बात कह कनिया, हमर कसम खा कऽ कह जे ई बात झूठ है। हमर बेटा के कसम खा कऽ कह कनिया, हमरा एतबा नहीं विश्वास करैया। माय, काकी जते बात अहाँके होत कहने से सब झूठ है। हम कुछो नहीं कहली गोलगप्पा के, यही के बारे में कथी पूछे भेल? चलैया। कथी भेलैया? कथी सब कहलकै? सत्य सत्य बात कह। माय, हम कुछो नहीं बतियलिए, मतलब गोलगप्पा ये कहलक कि अहाँ गाय माल तऽ बेच लेने छी, कथी के घास करे आयल छियै? तऽ हम कहलियै से अनसा में छी, हमार नौकरी लागल, ओकरे गाय के घास काटे एलियै। हम पूछे वाला छलियै कि विधवा पेंशन हमरा कहिया से देतै, ता तक एने काकी शांत रहू, शांत रहू। देखियो दुनिया केहन, एकटा बेसहारा आदमी पर 10 आदमी धाक जमाबऽ अबै आ जे अपने बारहो करम के भरल रहे तकरा पर कोई कल्ला नहीं उठबै। शांत रहू, हम बुझि गेलियै। हमरा बुझै हमरा घर में मर्द मानो कोई नहीं है, तै चलते हमर बेटी पुतोहु कतौ जाय तऽ लोक आगा पाछा करतै। हम तऽ जाइ छी गोलगप्पा के 10 गो बात कहला जे जब देखे हमरा पुतौआ के अकेले तब कैला टोकी, तब कैला बजबी। नहीं यही कहू त अहाँ के विश्वास होया से मन काम करबै कहियो। कनिया गंगो में ठार भ के लोग कहते हमरा पुतौआ के बारे में तो हम नहीं विश्वास कर सकै छी। लेकिन तो नहीं काना, तो नहीं काना, अब कते के मुँह में हम झीक देबै? ककरो नहीं। हम जाइ छियै गोलगप्पा के थेथर से पीटऽ जाइ छी जे ओ कैला हमरा पुतहु के टोकला, कोनो काज होय तऽ हमरा कैला नहीं कहैया। तो शांत रह, आब हम अपने जाने काम करब, तो घर में बैठ कऽ खा। देखा हम एकरा कथी करै छी से। हमरा पुतहु पर गलत नजर, एकरा छोड़बै नहीं हम। है गोलगप्पा। हाँ काकी। एने सुनू त। कथी भेल ग? कथी अहाँ के मनसाई? हमर मनसाई कुछो नहीं काकी। कुछो नहीं, तब हमरा पुतहु के देखे छी रास्ता पर त टोकै छी कैला? आँय? काकी, दिमाग नै। काकी सुनू न। अहाँ टोका वाला के जब देखे छै यह वाला आदमी है अपना पेट के लागी कतौ काम करे है त बजबै छी अहाँ कैला? काकी घास कटैत रहे त हम पुछलियै जे केना छी भौजी, सएह कहलियै। कैला हमरा नहीं पूछऽ चाही? आँय अहाँ कोई पूछ, अहाँ के पूछऽ से लऽ कऽ हमर पूरे गाँव के बेइज्जती भऽ रहल है। कथी भेल? हमरा पुतहु के सब कहे जे गोलगप्पा संगे साटि गाटि है। आँय एको रत्ती नहि सोचलियै मसोमात पर, मसोमात एहि जिंदगी में जीतै कि नहि जीतै। नहीं काकी हमर एहन सोच नहीं रहे के, हम तो ओकरा ओनाहिते पुछली केना छी, ओत नहीं कहलियै। तऽ तब तब केना गाँव के लोक सब एना कहैया और हमर अपने दियाद रसीली कहैया सौंसे गाँव एहि कऽ देने। अहाँ के दियादे एक नंबर खराब है बुझलियै, आ टोल के आदमी सब। तऽ हम केना करू, मारि करू अहाँ चलते? आँय अहाँ के लाज शरम नहीं एको रत्ती? हमरा पुतहु के बदनामी भऽ रहल है सबसे। हम कतौ चैन भऽ कऽ कमा कऽ खा नहीं सकै छी। कहू तऽ ओकरा लग हमरा घर में मरद मानुस कोई नहीं है, अखनी ककरो संगे बतियेबो करे तऽ लोक कहे ओकरा संगे फसल है। हम सब की मरि जाउ? ककरा देख कऽ जीबू, ककरा देख कऽ हम रहू? नहीं काकी अहाँ के मरऽ के नहीं है, केला मरब अहाँ? तऽ यहाँ टोकलियै कैला? आँय दुनिया के लोग सौंसे फदका करैया, हमर पुतौआ घर में घुटि कऽ नहीं मरि जेतै। खबरदार या दिन से हमरा पुतौआ के देखलियै तऽ नीक नहीं होत। हेतै काकी। गाँव की जान गेली मौगी घर दुआर छोड़ के कत टंडेली मारत रहे, घर में तो ओकर जिए नहीं टिके ही। अब की जाने गेली की फुराइत रहे दिमाग में, 24 घंटा बुझते रहे। कतऽ गेल छी? आबि गेलियै? नहि एखन रसने ने छी। कोरिया बड़ दियाद दियाद करैत रहै छै ने, नाक तऽ कटबै हौ। के? वएह करिकिया तेल चट। हौ की सब बजै छी अहूँ? माय गे अहाँके तऽ विश्वासे नहि होइत रही हमरा बात पर। गोलगप्पा जोड़े छलै चौरी में। अहाँके नहि मालूम यऽ गोलगप्पा केहन आदमी से? कते नीक तऽ है। कते नीक है, जेहन देखलहुँ मौगी के और के तऽ ने सटिया के बैठ रही। हाँ गानी वाला तू ही बुझै छी, बढ़ै छौ ओकरा सबके पछ लड़ैत नहि लबरी सबके। ए कथी तो दिमाग में भरल? झूठ बजै छी हम? झूठ है खाली रे हमरा पाइ गे उठबैत जे देखलियो से कहै छी। ओकरा सबके दुख पड़ल है तऽ जे चीज के जरूरी से देबे नहि करै छी, आ झूठे के बात के लगे अहाँ उड़ै छियै। हे बेसी नहीं बाज, हम नहीं बुझै छियै यहाँ के करकिया पर मन है। दिमाग ने हमरा मारबी, हमरा मारबी, हमरा हमहूँ नहीं छोड़बो। वो हमर भावो है तब का जाने केना जेबै मजा कर, दिमागो नहीं करती। भावो है, भावो भावो है त भावो के पच के लावे छी। छोड़ दे छियै आय, हमरा तोरा बस नहीं चले। ना तू ही घर में हम नहीं आवेगा। मार के वाला हमरा मार के भगले या तू घर में पाते पाते दाग देबौ, चीर के सुखाला धदबौ धान जका। गोलगप्पा पप्पा कथू कहलक? नहीं। तो केला छियै ना टेंशन में अहाँ? कहू ना। केकरो हम भलाई करऽ जाइ छी तऽ ओ सब हमरा पीट दै के। हाँ जाओ भलाई करूगा मारि खाओ, हमरा केला आबै छै? ओहन बात नहीं, अहाँके पापा मुखिया है ने? आ ओकर सब जते काम है सब हमरे देखऽ पड़े है। अगला बेर इलेक्शन में वोटो लिअ के है ना। हाँ तऽ ओते गौवा सबसे नहि जाउ सटियाइ, नहि तऽ फेर थुड़ि देत अहाँके। सटियाइ कहाँ जाइ छियै, दुख पड़ल है केकरो तऽ देखऽ जाइ छी। कुछो केकरो कहै छी ने तऽ रसीली काकी आ ढिमकी भौजी अफवाह फैला दे, बुझलियै? हाँ तऽ उ सब हेबे करै, चुगली तऽ नहि कहत। हम किया नहि गेली, हम तऽ केकरो भलाई सोचै छियै, लेकिन हमरे मारि लागि जाइए। मारि खाय वाला धंधे करै छी। आब अहाँ रहू, हम तऽ चलली। सुनू ना, कुछो भऽ जाओ लेकिन एकरा सबके सबक सिखबऽ पड़तै। हम एना चुप नहि बैठऽ वाला छियै।